नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। आइ फेर से हमसब रंग बिरंग के पूरा टीम सब आबि आयल छी मिथिला मतलब मैथिली कॉमेडी के शूट करे लेल। और कोन जगह छै यौ? बेलवा गाम, गाम ह, गाम छै बेलवा, जिला दरभंगा। ठीक छै, भाईजी के, अर्जुन भाईजी के घर के पास पास में आयल छी। और अपने के नाम बता दियो तो। दीपा देवी। और हाँ, अपने के? प्रिया मिश्रा। ओ, ठीक। भाजी? नमस्कार दोस्तों, हमर नाम अछि अहाँके नारायण जी। अहाँ सब जानैत हेबै हमर नाम। और ओहिना भी हमर एकटा शॉर्ट मूवी आयल अछि जाहिमे हम कॉमेडियन के रोल केने छी। मुंशी जी के? वएह। हाँ, मुंशी जी। मुंशी जी के। हाँ, हाँ, हाँ। भाजी आबू, कनी परिचय दऽ दियौ अपनो। आँय? परिचय दऽ दियौ। माय नेम is Dhirwa. हाँ, और अर्जुन उजागर जी। लोग ओना हमरा कहैया बागर, हाँ। लेकिन कहे वाला कह दियौ, किछो कहै छै। हाँ, ठीक छै। एनाही अहाँ सब बनल रहू ब्लॉग में। और हम मतलब वीडियो के मतलब शूट होइ छै ओ सब अहाँ आरके देखा रहल छी। और अंकित जी हमर जे छै सिंगर, मैथिली स्टार, ये एनिया यौ, कहाँ अहाँ के नहीं भाग जेबै, अहाँके हम पकड़ के रखब। अंकित जी के भसै नहि चिन्हब, कियाकि ओ केस कटा लेलकै, देखियौ। ताहि दुआरे कनि प्रॉब्लम छलै घरमे, इसलिए कनि केस कटाए पड़लै भाईजी के। और देखिए, थोड़ा देर के बाद हमसब मतलब अभी सेटअप लगा रहल छी और मतलब वीडियो उडियो जब बनतै तऽ ओहो अहाँ आरके मतलब देखा देब जे केना हमसब वीडियो शूट करै छी। ठीक छै, ब्लॉग बनत। एनाही देख सकै छियै जे यहाँ पर हमर अर्जुन भाईजी खुद सब कुछ में सबके सेवा में लागल या कल। आ देखियौ, झाड़ू मत देखाइयो, गलत बात है। शराब उराब दऽ दा फिर मंगनी ला। हाँ, झाड़ू उड़ू मत देखाइयो। दर्शक सब की कहते जे देखे वाला सब मंगनी ला? सबसे बड़का चीज तऽ वएह छै सर जे सुबह और शाम लोग के लगबे पड़े। बड़का चीज तऽ छै। ठीक छै। हम बनि जाइ छै बुढ़वा, एहिमे की हेतै मालूम? देखियौ, अभी हमरा आरके समझा रहल है केना की की हमरा आरके की की एक्टिंग छै। भाईजी, हमर बड़ भाईजी, बताइयो ना। आँय? की की मतलब आब बोलू ना, उन्हीं बोलू ना, हम अपन कर रहल छी। की हेतै आब? अखन तऽ देखै छियै कि स्क्रिप्ट माइंड में छै, सबके समझाबऽ पड़तै। सबके समझा कऽ ओकर बाद हमसब सीन बाय सीन काज करब। साँझ तक काज करब, रातिो में काज हेतै। ठीक छै, और विशेष अखन हमरा से नहि बजाउ, जाउ। हम बूढ़ा छियै, हमर बेटा छै जेना अंकित प्रीतम जी, ठीक छै, आ भरना लेलियै, ठीक छै, आ दुनू पुतहु छियै। हँ, जेना एकटा ओकर परिवार भेलै, एकटा ओकर परिवार भेलै। तऽ बूढ़ा छियै हम आ अहाँ जे छै से साग तोड़ै लए पहिले अहाँ चलि गेलियै। तऽ हमर घरवाली भाईजी के रहतै? अरे भाई, कोई रहते, कोई ककरो रहते, वैसा कोई तऽ पहले एक्टिंग बता दियौ ना, हमरा के समझ में एतै। जीजाजी हम ही। हैया। अरे उल्टा सीधा बात है। जीजाजी। यहाँ घर वाला के बात हो, जीजाजी के बात नहीं होय। जेना अहाँ ई साग तोड़ै लए छी ने? एखन तऽ 1 बजे छै, पंडीजी ज्यादा खेबो नहि करथिन। जो जो ओना होतो ठीक, ओना ठीक छै। एक से ज्यादा होइत होतै। ओना ओना होतो सारा पंडीजी खा कऽ चैन हेतै। जो हुआ, कनि मनि खेतै जाउ ने। ने। जा, बजाइए बजे यौ ने। जा, तऽ बजे। अपना सबके जे ठीक, जाइ विध छियै। छै से करबै ने। बजे ने। विध तऽ भऽ जेतै ने, विध करबाक छै। अच्छा कनिया। हँ। कहलहुँ कि भोजन में की व्यवस्था रखने छियै पंडीजी के? दालि चावल सब्जी, चूरो छै, दहियो छै। ए, बाप रे बाप, तहन तऽ ओहिमे थै थै भऽ जेतै। आधा बजिए, दही हमरा लए बचा लेब। ठीक छै। बाप जनम। ए तऽ पहिले पंडीजी के खाय ने दिअ। हाँ, तऽ लगैया कोइ जे दिक्कत बाप जनम नहि खाय ले नहि छी नहि तेना। नहि तऽ मतलब हम मुँह तू धो कऽ आबै छी, ठीक छै? अहाँ जब तक पंडीजी आबै छै, हम कनि दिशो फेरने आबै छी, बुझलियै? आ मुँहो तुहो धेने आबै छी। पंडीजी ससारि देतै तऽ हमहूँ ने ससारि ठीक है। देबै। जाउ। आँय? जल्दी एबै, ओतऽ नहि सुति जेबै। आहे, सुतबै केना? सुतै लए ओतऽ बैठ कऽ जुआ खेलऽ लागब। देखै छियै, देखै छियै ने? तऽ जेहन करनी करै छियै ओहन कहैया, नीके तऽ कहैया। जे देखै छियै हम सएह ने बाजै छियै दीदी। लगैत लाजो न लगैया आ जे छोटकी आबै लड़की छियै नहाय छै। फेरा फिर कऽ। दीदी, हम जे देखै छियै सएह बाजै छियै। हँ। आउ। पंडीजी, गोर लगै छी। तीन कहियौ। गोर लगै छी पंडीजी। बाप। मारि के तोड़ि देलक पंडीजी। यौ पंडीजी यौ, कोर अहाँ हमरा तोड़ि देलहुँ यौ। अहाँके हम कुछ कहै लए आयल छली पंडीजी। की? बोलू, बोलू, बोलू। आँय, ओके। कुछ कहै लए आयल छलहुँ अहाँके पंडीजी, अहाँ तऽ मारि के कोर तोड़ि देलहुँ हमर। रौ बा, भुखले कुछ कहलो नहि जाइया, बाजना तऽ सर। बढ़िया से बैसू, पहिले कह दिअ हमरा। हाँ, बोलू ना, बोलू, बोलू। कहलहुँ कि बर बाबा के बरखी छै, बुझलियै? केकर बरखी छै? पर बाबा के हमरा। ओ पर बाबा, अपने के नाम की भेल? हमरा बाबू के नाम भेलै फुच्चन। ओ फुच्चन। हाँ, फुच्चन। फुच्चन मरि गेलै? नहि नहि, ओ जिंदे छै। हमरा पर बाबा के बरखी छै। अहाँके पर बाबा के हाँ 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 बरखी छै। पंडीजी, तऽ अच्छा। वएह सोचलियै पंडीजी के भोजन करा दियै। अच्छा अच्छा जजमान, तऽ ठीक वएह छै। दुआरे अहाँ लग, तऽ अहाँ तऽ हमरा मारि के कुहर अरे तोड़ि देलकै। जजमान, की दू कहू। तीन लात और मार दही ना, खाय के दौ त दिलाली ना, खाली दू तीन लात और मार सकै छी। अरे दू तीन जजमान, गो गाली की अगर दऽ कहू, दही। तते हम जे छै से भुखायल छी ने, हाँ, हाँ। सपना देख रहल छलहुँ खाय के, वएह समय में अहाँ आबि के हमरा जगा देलहुँ। अच्छा अच्छा। सपने में भऽ सकैए दू लात लागि गेल हैत। अरे बाप रे अच्छा। बाप। कहू कहू, कतऽ की जेबाक छै खाय के लेल? अरे हमरा घर, आब कतऽ जेबै अहाँ? अहाँके घर? हाँ। ठीक छै, तब चेला हाँ। एलखिन ये। हाँ। इनकर पर बाबा के बरखी अछि। हाँ। एखन कथी कहलियै, बियाह ये? नहि, बरखी हिनकर यौ। पर बाबा के बरखी अछि। बरखी अछि। हाँ। हाँ। बुझलियै? हाँ। तऽ हमरा अहाँके जाय पड़त। चलू ना पंडीजी, तऽ चलू ना। इएह के तऽ मौका के यौ पंडीजी, अहाँ जेबै कि नहि जेबै? एकदम जेबै। एकदम जेबै। जेबै ना? अभिये जेबै। एकदम जेबै। अहाँके सारा व्यवस्था भल, व्यवस्था में कमी नहि छै। ठीक ठीक छै। छै, चलू। चूड़ा दही छै, दालि बाप भात, रे, हमर पापड़, दिल जीत दनौरी लेलक। चलू, चनौरी चलू, सबटा चलू। छै। दू चारि टा मिरचाइयो जे अहाँ तऽ हरियरका मिल ओ हम अपना जैतै। कनिया के कहि देने छी, छोटकी, अहाँ मिरचाइ चारि गो पाँच गो तोड़ि देबै। ठीक छै पंडीजी, चलू चलू। आउ, चलियौ यजमान। रुक जा। तते भुखायल छी जे चलल नहि होइया। अरे सब व्यवस्था छै, चलू तऽ अहाँ। चेला, आब आब आब। चलू चलू, इएह में चलू। हे, ओ मरिंडा छै पंडीजी। इंदा नहीं है, रखे वाला है। नहि नहि। लाइट धरऽ के जगह नहि अछि। चलू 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 चलू, चलो पछुआल आउ यौ। हैया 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 हैया। एक्शन। चलू ना। भौजी। चेला, चलू चलू। केम्हर छियै छोटकी बड़की? हाँ, बाजू ना। आउ ने एम्हर, पंडीजी आबै छै। तैयारी भेल छै सबटा? हाँ हाँ हाँ, भऽ गेल छै। हाँ, तैयारी करू। पंडी आउ, पंडीजी आउ आउ। आउ आउ। आउ पंडीजी। आउ आउ। ए, बड़ा ऊंच जगह आउ। अछि। आउ यौ, की सरिया के कहू लइयो यौ, ने बौआ। मिस्त्री के जे कहलियै बढ़िया से करले काम, साला ककरो ओम्हर करबै एम्हर। चलू। की चलू। कहै छियै, मिस्त्रिया के पाई देते जाइ, आराम आराम से। ढंग से पंडीजी। बनेबे न करै छै। पंडीजी, पार करू सीमा। मलकिनी, हाँ। बड़ा कष्ट अछि। आउ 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 पंडीजी, आउ आउ। ए, अहाँ के ला पकड़ै छी? पंडीजी के अपने चलेतै। पंडीजी के पकड़बै नहि तऽ की? नहि नहि नहि। पंडीजी गोर लागै छै। हाँ, खुश रह, खुश रह। अहाँ गोर छुबै। हाँ। आ तऽ गोर तऽ छुलियै पंडीजी। चेला। तऽ पंडीजी के गोर नहि छुबै तऽ अहाँके गोर छू? नहि नहि, आइ तऽ पूजा छै, हमरो ने छुबै। अहाँके तऽ रोज छुए छी भोरे उठि के। बैठू पंडीजी। कहाँ गेलै रे प्रीतम? है यार। बाप रे बाप, देखै छियै केना खेने जाइ छै सबटा सब पंडीजी। खाइले जाइ छी, हमर घर वाला की खाइत रे बाप। हम तऽ कहलियै पेटहा पंडीजी के लाबै ले, लगे छै पेटहा पंडीजी आ गेलै के मैया। दीदी, नुका नुका के राखि लै छियै। दूध लाबऽ ना, दूध लाबऽ ना। ए पंडीजी, खाउ ना। ओहिमे जान दूध पेट नहि छै छै, ओहिमे दूध नहि छै, अथी पानि मारले। छलै। आबऽ ने कनिया, देखने छलियै हम। हम नहि छै, जाउ अहाँ। पंडीजी, यहाँ टोपी टुटा के बहुत तारा नीक तली लगैए। मारले छै बा, हमर घर वाला की खायत? अरे पंडीजी, टोपी बहुत नीक लगैए, कतऽ लेलियै? हाँ, बाप रे बाप, देखियौ, बातो नहि हमर सुनै छै। देखियौ पंडीजी के। हेथिन ने। हम की जाके रखै छी, लाबू ने एम्हर। ओ खतम भऽ गेलै तऽ खतम भऽ खलिया के गेलै। की करब लऽ कऽ, हाँ? गे माय, गे माय। बाप रे बाप, ई कोन पंडीजी के उठा कऽ लऽ आनल? केहन पेटहा पंडीजी छै। सब सब। बाप रे बाप। आयो। पंडीजी, रुकू रुकू रुकू। खा तऽ खाबे करियौ ने तऽ पादिए लियौ पहिले। अखन नहि कहियौ मलकिनी, बाहरो जा दियौ आ भीतरो जा दियौ। अरे, अहाँके कहलहुँ तऽ कोन पंडी पंडीजी के लेलहुँ, पेटहा पंडीजी के? अरे ओ भाई, हम तऽ खोजे लगलियै अथी सोटहा पंडीजी, सार पेटहा कहाँ से आबि गेलै, आब हमरा की खाइत मालूम। रहू अहाँ, आब पानि पी अरे कऽ ओ लागैया सुति सार के चक्कर में भुखले रहऽ नहि पड़त। किछो पहिले नहि किछो। ठीक कयलक आबि जे एगो अपना आबि कनिया से सड़ल हुआ। बतै छै, अहाँ से नहि खाउ, अहाँ खाउ। अहाँके में कोनो गलती नहीं है, किछो नहि छै, की खोजै छी तऽ दलिदर पंडीजी है। अच्छा, खाय कथी दियौ। लागी एहन पंडीजी के लऽ एलियै? पंडीजी अरे छै। भैये कहलकै कि लऽ कऽ आ ओकरा। तऽ भैया के अपने किए ने कहलियै जाय लागी? भैया तऽ बाजार गेल। भैया बाजार गेल। घुमै लए। बहाना से निकलि गेल। आके बच्चा हुर सब लेते, बहाना ठूस से। लेते, की ठूसते से। आ देखियौ राक्षस सबके, पंडीजी के। आ देखियौ तऽ दीदी, देखियौ, केना ये बच्चा मैया। के यो कथी लागी रहै छियै यो? हे हे पंडीजी। बच्चा जकाँ देख, भागि गेल, भागि गेल। केहन पंडीजी सब छी, छी, छी। पंडीजी दक्षिणो नहि लेलियै, भागि गेलै पंडीजी। कोन घटिया पंडीजी छै।